समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम अछि आओर जय माता दी की। कियाकि आइ अहाँके दुर्गा पूजाके सात पूजा भऽ गेल आओर हम अपना गाँवके किछु दुर्गा माताके दृश्य देखायब अहाँ सबके आओर ब्रह्म स्थानमे भागवत होइ छै ओहो देखायब। आओर अखन हम छी संकट मोचन हनुमान मंदिर मौआहीमे, अहाँके इहो मंदिरके किछु दृश्य देखा दै छी। आब हम ई संकट मोचन हनुमान मंदिर के अंदर जा रहल छी और अंदर के दृश्य देखायब अहाँ सबके। ई मंदिर के जे लाइटिंग डेकोरेशन छै ओ बड नीक छै, बड नीक लगे छै शामक टाइम देखे में, कियाकि पूरा लाइट जे बरै छै शाम के तो बहुते सुंदर लगे छै ई मंदिर के अंदर के व्यू देखे में। देखियो ई छथि वीर बजरंगबली। मंदिर के चारू तरफ के अहाँ सबके दृश्य देखबै छी। देखियो कतेक नीक मंदिर छै, बड नीक लागे छै मंदिर, बड नीक सजायल ये। एमे लाइटिंग के डेकोरेशन रियलिटी में बड सुंदर छै। देखियो मंदिर के डिजाइनो बड नीक अछि। चारू तरफ हम अहाँ के देखा रहल छी मंदिर के। कोनो भी प्रकार के मनोकामना अछि आ ई मंदिर में आबि के करै छी मनोकामना त अहाँ के जरूर पूरा हैत ई मनोकामना। देखियौ भोला बाबा भेल और हिनकर नंदी जी छथि। आब हम सब जा रहल छी दुर्गा स्थान, रास्ता में ब्रह्म स्थान अछि ओ देखबै। आब हम ब्रह्म स्थान एलहुँ और ब्रह्म स्थान में भागवत भऽ रहल अछि, जे कि ई भागवत अहाँके बहुत साल से भऽ रहल अछि ब्रह्म स्थान में। हमरा गाँव में दुर्गो पूजा होइए और ब्रह्म स्थान में हर साल भागवतो होइ छै 8-9 दिन। और ई देखियौ ब्रह्म स्थान के पोखरि छी, एहिमे समस्त ग्रामीण के छठि होइ छनि एहि पोखरि में। और ई ब्रह्म स्थान भेल, जे कि ब्रह्मो स्थान के अहाँ व्यू देख लिअ। आब हम दुर्गा स्थान आबि गेलहुँ। आब दुर्गा स्थान के अहाँ सबके व्यू देखबै छी। देखियौ मेला सब, अखन तऽ ज्यादा मेला नहि लागल छै कियाकि साते पूजा छै, ओते मेला नहि लागल अछि। आब हम अहाँके मंदिर के अंदर जायब, माता रानी के दर्शन करायब। आब हम मंदिर के अंदर जा रहल छी। देखियौ एतऽ शाम के 9 दिन 10 दिन अहाँके कीर्तन होइ छनि, माता रानी के भक्ति भाव भऽ रहल अछि। और देखियौ माता बहिन सब साँझ दै लए आयल छथि, दिया बरबैत छथि सब दिन 9 दिन माता रानी के चरणों में हर दिन साँझ दै लए आबै छथि। और हम फाइनली अंदर जा रहल छी, माता रानी के अहाँके दर्शन करायब। देखियौ दिया कतेक नीक लगै छै, दिया सब सब जरबै छथिन। आ हम मंदिर में प्रवेश केलहुँ। देखियौ माता रानी भेला। और एतऽ हर साल मूर्ति नहि बनै छै माता रानी के, फिक्स मूर्ति छै, ओ राजस्थान से आयल छै, संगमरमर के छै, एके बेर बनि के आयल छनि, भऽ गेलै। इएह मूर्ति के हर साल पूजा होइ छनि माता रानी के। और मंदिर के व्यू देखियो, कुछ नजारा बाहर में देखियो माता बहन सबके। देखियो मंदिर के व्यू कतेक नीक लागे छै। ई पुजारी सब भेला, ग्रामीण के कार्यकर्ता सब। आब हम अहाँ के व्यू देखा के बाहर जा रहल छी, बाहर के कुछ व्यू देखायब मेला के। अब हम सब घूमि लेलहुँ पूरा मेला, अब बाहर जा रहल छी, मातो रानी के दर्शन केलहुँ, अब जा रहल छी हम सब। सब भक्ति भाव में लागल छथि। देखियौ पंडालो बहुत पैघ बनै छै एतऽ हर साल।